हो सबके भेलै बियाह हो भैया, दुनू भाई छी अखन कुमार। अकेलो ब्रह्म बाबा के कबुला, तैयो लागल नहि कोनो जोगार। हो केलहुँ ब्रह्म बाबा के कबुला, तैयो लागल नहि कोनो जोगार। अरे ब्रह्म बाबा के कबुला नहि केलहुँ कि शनि रवि नहि केलहुँ कि मंगलवारी नहि केलहुँ कि शुक्रवारी नहि केलहुँ कि सोमवारी नहि केलहुँ, सब कऽ के थाकि गेलहुँ। कहलहुँ ब्रह्म बाबाके से हे ब्रह्म बाबा, तू हमरा दुनू भाइमे से एको भाइके कनि कतहु जोगाड़ लगा जाए, कतहु बियाह शादी भऽ जैते तऽ ठीक रहिते। आँय आइ हमरा भैयाके भऽ गेलै उमर 45 साल आ हमर उमर भऽ गेलै 35 साल। आ से देखब हमरा तऽ सबसँ बड़का चिन्ता रहैए हर हमेशा बड़का भाइजी लाइके। भाइजीके तऽ देखै छियै चानी परका आधा केशो गायब भऽ गेलै। आँय केशो गायब भऽ गेलै आ जेहो केश बचल है ओहो पाकिके हवा झड़ल जाइ है धीरे धीरे। आँय रे चुनाव की भाईजी, आब हम संन्यास लऽ लै छियौ, बाबा बनि जाइ छी। बुझा हे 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 हे, ई कोन कोन बात बाजला? कोन बात की, आब विवाहे नहि हैत तऽ की आब करब? अरे संन्यास जे लऽ लेबहक तू हाँ। तऽ फेर वंश के बारिश के रहतै? आँय अरे भैया रे चुनाला भाईजी यौ। हाँ। भाईजी। हाँ, हाँ। ई तऽ शादी राम घर जोड़ा हाँ, जी है। शादी राम। चलू तो यो शादी राम घर जोड़ा जी। यो रुक रुक। हाँ हाँ। कहलहुँ कहाँ जा रहल छियै सरकार, कहाँ जा रहल छियै? अपने? जाइ छियै एकटा घटकैती में, और कतऽ जेबै? घटकैती में? हाँ हाँ हाँ। बुझियौ हमर तऽ काम है की जे अहाँ तऽ जानबे करै छै, शादी राम घरजोड़ा हमर नाम है हाँ। आ शादी करनाइ हमर काम है। हाँ, से तऽ सही बात, सही बात। तब ने अहाँके हम रोकलहुँ। अहाँ तऽ सरकार सबके कल्याण करै छियै, सबके उद्धार करै छियै विवाह करा करा के। आँय लेकिन हमरो दुनू भाय लए कतहु खोजियौ ने सरकार। नेकी और पूछ पूछ। आँय हाँ। ई बात पहले से तू सब कहने रहता तऽ कहिया ने हम करा दितियौ, लेकिन ओहिमे कनी खर्चा लगतौ। अरे जे खर्चा लगतै लाग दै लए तैयार छियै। आइ देखियौ हमरा भाईजी के देखियौ 45 साल भऽ गेलै, आधा चानी परका केश झड़ि गेलै। ओ आँय, हो हो हो। देखै छियै नया नया पतझड़ आब लै लगलै। आब की कहै छी, हमर भाईजी कहै के कि बियाह नहि हैत तऽ हम सन्यास लऽ लेब। आब सन्यास ई जे लऽ लेतै तऽ वंश के बारिश के केना हेतै? आँय से बात तऽ तू सही एते जे कहै छी। बाबू अरैज के धऽ गेल है कन, ओकर के भोगना भोगतै? आँय? अरे हेतै बियाह, सबके हेतै, समय पर सबके बियाह शादी होइ है ने। आ हमरा तऽ एखन नहियो होइतै तऽ चलतै, लेकिन एकेटा भाईजी लाइक के चिंता भऽ रहल यऽ। अरे भऽ जेतै, भऽ भाईजी जेतै। झखड़ि जेतै भऽ तऽ फेर- जेतै, लेकिन एहिमे खर्चा लगतौ, बुझलिही? खर्चा तू करबही, बियाह भऽ जेतै। खर्चा तऽ भऽ जेतै। अरे कते खर्चा जे खर्चा लगतै से हम दै लए तैयार छियै। दै लए तैयार छी? हाँ। तऽ निकाल 25,000 कोनो रुपैआ। चीज के हमरा कमी नहि है। 25 25,000 रुपैआ निकाल। आ अभी देखी अभी। हम बियाह करा दै छी। आ, 25,000 देबै तऽ बियाह करा देबै? हाँ रे, तू निकाल ना पाई। देखियौ। दुनिया में पाई के कमाल है, पाई फेंको तमाशा देखो। देखियौ पैसा हम दै छी, लेकिन अभी जे कहबै 25,000, 25,000 तऽ नहि है। एह, कोना कोना कऽ कऽ हैया 10,000 रुपैआ इकट्ठा केने छी। बुझिए तऽ की दस कहू? हजार में केना होतै? 25,000 देबही तब ना। भैंसीके दूध जे बेचै छलियै ने, उएह जकरा हाथे बेचै छलियै ओकरेसँ रुपैआ लऽ कऽ हैया रखने छियै। की कहै छी, 10,000 रुपैआ एखन लिअ आ फेर बियाह भऽ जेतै ने हमरा भाइजीके तकर बाद अहाँके दऽ देब। अच्छा ठीक है, ला। जाहि दिन अहाँ लड़की लऽ कऽ आयब ओहि दिन अहाँके हम पूरा पैसा दऽ देब, 15,000। अच्छा ठीक है, बुझही के एकर बियाह भऽ गेलै। भऽ गेलै। ओहिके चिंता नहि कर, टेंशन नहि कर, बुझलिही? हाँ। हाँ, शादी के तैयारी में लागि जो। चल, जय माँ भगवती। हे बरहम बाबा, आइ हमरा दुनू भाइके पुकार सुनि लेला तू। आइ आब जे हमरा भाइजीके बियाह भऽ जेतै तऽ एगो घरमे घरनी आबि जेतै करे धरे वाली, हम दुनू भाइ अपन माल जालमे लागल रहब। चलू भाइजी, उठाउ उठाउ, आब तऽ अहाँके कल्याण भऽ गेल, कल्याण भऽ गेल। आब तऽ बियाह भइए जायत अहाँके। चलू चलू। नाम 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 हमर बियाह होतै, हमर छेहा हेतै। नाम नाम हमर छेहा हेतै, हमर बियाह होतै। नाम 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 हमरा बियाह होतै, बंद पार्टी वाला चबैतै, नाच करतै। रे पगलिया, बाप रे बाप, ये ई तू की दऽ रहल छी? आँय? बाबू हमरा ना दूल्हा अइतै, हमर बियाह होतै। हे भगवान। हमर बियाह होतै, बियाह की में करू की नाच नहि से नहि करबै। जानि। आँय? ई हमेशा कहैत रहै कि हमरा बियाह होतै, हमर दूल्हा होतै, हमरा प्यार करतै। आँय? कते राज माजि कऽ विवाह सारी एकरा केलियै पगलिया के। ए? कते जे जमीन जथा बेच कऽ तिलक दऽ कऽ विवाह शादी केलियै, आ से कोन दून डरिया धोछिया जकरा या स्या के पेश देलकै आ चटपट में ओकर प्राण लऽ लेलकै। आ तैयो एकरा सोग में एकरा सदमा लागल है। ऐ, आ पागल नहीं कर रहल है एकर। की करू की से नहीं जाए, कुछ नहीं हमरा फुराई है। राति दिन एकर चिंता हमरा सता रहल है। जाबै बेटी के हम की करू की नहीं। आइ ठीक से खाना नहीं खबै छी, ठीक से पानी नहीं पियै छी, आ एकर चिंता हमरा राति दिन सतबैया। हाँ, बाबू कहलियो कि हमरा बियाह में ना 4 गो मिठाई हमरा दिया खाए ला, हम 4 गो मिठाई खेबै। बैठ आशीष से, आशीष से बैठ, बैठ। 4 गो मिठाई आ 5 गो मिठाई खाइ छ त शादी भेल नहीं रहल तोहर, आँय? लेकिन तोहर किस्मते नहीं साथ देलकौ, तोरा किस्मत में से लिखले नहीं छल। केना धोथिया डनिया जाय गुण मार मार के चरपट में जाल लेलकै। आँय? अब हमरा तो भुकबै छ का माथा पति करै छ, राति दिन एकरा चिंता में हम मरि रहल छी। आय अब एहि पगलिया से के बियाह करतै? आय के करतै? अरे के नहीं करतै ढोराई बाबू से कहियौ अहाँ। हमर चाय आ गेलै, हमर चाय आ गेलै, हे, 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 से हो तो हाँ, आय? बगलिया हमर कहीं चाय, के? हमर चाय। राम राम शादी राम घर जोरा जी, राम राम। राम राम ढोराई बाबू। आइयो ढोराई बाबू, चिंता कोन बात के करै छी? अरे केहन केहन के त बियाह शादी करा देलिए, उर्रा उर्री ढीर खस्सा ढीर खस्सी राण मोसमा सबके बियाह करा देलिए, नेंगरा लुल्ही कन्हा कन्ही सबके बियाह करा देलिए, त फेर अहाँ के बेटी के की बात छै? रे त अपना बेटी के त बियाह करबे ने रहियै, लेकिन धोथिया से हमरा जमा के गुणबान मारि देलकै आ चटपट में फरान ल लेलकै। अरे जे बीत गेलै ओ बात के छोड़ि दियौ, आब अपना बेटी के बियाह करबै से बात पर चर्चा करू। यौ सरकार, युग में भूर किया कर रहल छी? आय ई पागल तागल से आब के बियाह करतै? आब तऽ देखे के लड़का वाला भागि जेतै। अरे सबटा हमरा पर छोड़ि दियौ, बियाह हम करेबै ना, हमर नाम है शादी राम घर जोड़े, कते के घर जोड़ देलियै कते के घर तोड़ि देलियै। हाँ, हाँ, अहाँ करा देबै? हाँ, लेकिन ओहिमे खर्चा लागत। खर्चा, खर्चा कते लगतै? शादी राम घर जी कते? 25,000 रुपया लागत। 25,000? हाँ। लेकिन भ जेतै ने हमरा बेटी? एकदम भ जेतै। हमर चाय बचि गेलै, हम गोदी में बैठ हे, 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 जाइ छी, गोदी में बैठ जाइ छी। ए, एकरा कर लऽ जाउ अंदर। ओकरा बैठाउ चुपचाप। नहीं बुझाय कुछ सुधि बुद्धि है एकरा, बुझलियै? कुछ सुधि बुद्धि नहीं है यौ, हमरा तऽ यकीने नहीं बुझा रहल हँ जे हमर पगलिया बेटी के बियाह होतै। अरे बियाह होतै, अहाँ पाइ निकालू ना। सरकार पाइ की बियाह जे नहीं कहबै होई। से हो जेतै का? केहन केहन के बियाह करा देलियै, बियाह नहीं होतै। लेकिन अखनी ओते पैसा हम नहीं देबै, तत्काल हम 10,000 रुपया दऽ रहल छी अपने के। बुझियौ 10,000 अहाँके कहै छी 25,000 तऽ अहाँ 10,000 दऽ रहल छी। धरू 10,000 रुपया रखू, विवाह भेला के बाद अहाँके पूरा पाइ भेट जायत। अच्छा ठीक है, तऽ अहाँ जे है ना अब शादी के तैयारी करू। शादी के? आब देखियौ बेटी के बियाह में सहनाई केना बजै है, केना अहाँके बेटी के बियाह होइ है, धूमधाम से बियाह होत अहाँके बेटी के। अरे हम तो सपना देख रहल छी दिन राति जे फेर हमरा बेटी के बियाह भऽ जेतै तऽ हमर भागे जे है चमकि जायत, भागे चमकि जायत। ई जे पागल नहीं तऽ करे है ना, पगली नहीं। हाँ, हाँ। ओकरा लिए एक पर एक सुइया रखने छियै, दवाई रखने छियै, एगो सुइया देबै 2-3 घंटा के लिए उ सही भऽ जेतै। हाँ। आ एक बेर जब मांग में सेनुर पड़ि जाय, गला में मंगलसूत्र पहन ले, तकर बाद तऽ भाड़ में जाय, दुनियादारी कतौ जाय, की कोई टेंशन नहीं है। बियाह हो जेतै तकर बाद उ झोलतै अपन लड़का वाला। एकरा ठीक करे के लिए सुइयो दै छियै? ए, एक पर एक दवाई सब रखने छियै, ओनाहिते नहि हमर शादी राम घर जोड़े हमरा नाम बेटी है। के भाग उधार कऽ दियौ, उधार कऽ दियौ, अहाँके आभारी रहब हम, सदा आभारी रहब। आब देखियौ अहाँके बेटी के बियाह में सीधे सहनाई बजतै, P P P P P P. बौआ चूड़ालाल, तोहर काम तऽ हम कऽ देलियौ, आब हमर काम कऽ दे। अहाँके काज ए कनी हमर 1 मिनट, 1 मिनट। जे पर जे बात केने रहियो 25,000 कहने रहियो, ओहिमे तू 10,000 रुपया देली, 15,000 रुपया बाकी है ना। भऽ गेलै, जे भेलै से भेलै, भऽ गेलै। आइ देखियौ, हे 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 देखियौ ई कोन बात भेलै? आ बियाह करा देले तऽ के मतलब नहि कि ई कि तो हमरा भऽ गेलै दस मतलब- हजार देलियै नहि यौ है, कम भेलै 10,000 बहुते छै की। तऽ देख फेर सोच ले, फेर हमरा बाद में कुछो नहीं कहिए। आँय? ये आब आब अहाँके की कहबै। हाँ, तऽ ठीक है। हमरा भाई के से बंधन जोड़ा लगाइए देलियै आँय। कते मुश्किल से लड़की खोज के लेली, तोरा पता है? हाँ हाँ हाँ। चानी पर के केस सबटा उड़ल जाइ छै, कते मेहनत लगे हमरा शादी बियाह कराबे में। भऽ गेलै। अच्छा ठीक है, तऽ हम चलै छियौ की? ए ए। हाँ। ठीक है। राम राम। के झूलालाल? ठीक चलै है, छियौ, नीक ठीक जकाँ है, रही है। ठीक है, राम राम। ठीक है, ठीक है, चलै छी। भौजी, इएह ई अपन घर भेलै छोट छै। आब अहाँके एहि घरमे रहैके यऽ, एहि घरके बढ़िआँ जकाँ मेंटेन करैके यऽ। एहि घरके अहाँ भेलहुँ रानी आ हमर भैया भेली राजा। अब अहेँके हाथमे आय भौजी कि केना एहि घरके चलेबै। देख लियौ, नीक जकाँ देख लियौ। पसन्द आयल भौजी? तऽ भैया, हमहूँ की ताकै छह? अब जा ने, एगो भतीजाके जोगाड़ कराबऽ। आब जा। ठीक छै, जाइ छियै। जा। जाइ छियै चुना लाबऽ। जय हो। रात मनबै लए। जय माँ भगवती, जय माँ भगवती। आइ हमर मनोकामना पूरा भऽ गेल। जाहि बातके लेल चिन्ता छल, ओ बात आब हमर पूरा भऽ गेल, ओ चीज हमर पूरा भऽ गेल। आब हे माँ भगवती, एकेटा आब हमही कुमार छिया, आब हमरो कतौ ने कतौ जोगाड़ लगा दिह, जोगाड़ लगा दिह। हे ब्रह्म बाबा, तोरे कहै छिया, तोरे कृपा से हमर भाईके विवाह तऽ भऽ गेल, आब एगो हमर हम रहि गेलिया, हमरो कतौ ने कतौ जोगाड़ लगा दिह। जय हो। एक चुग मंगला के फोन कलिए, अभी तक नहीं अलिए। पहले जब फोन कर छलिए, जेनाहिते फोन कर जत्ता बोलबै छलिए ओत्ता चलि आबै छलिए। कोर फुटवा के की भेलै, जखन तक नहीं अलै? हम कते देर लोग इंतजार हम कर है पता नहीं। शादी राम घर जोरी, कितने के घर तोरी, कितने के घर जोरे। दोसरा के घर जोड़े छै आ तोड़े छै, दोसर के बियाह शादी करबै छै आ हमरा से बियाह कहिया करबै? आ अहाँ से? हाँ। अरे अहाँ से किया हम बियाह करबै? हमरा तऽ खुदे धिया पुता है, परिवार है। आँय? ओ। अहाँ से किया बियाह करबै? किया बियाह करबै? अहाँ वाला बच्चा हमरा पेट में पल रहल है, अहाँ बियाह नहीं करबै हमरा से? अरे आँय? तोरी के, हमर वाला बच्चा अहाँ के पेट में पल रहल है? हाँ। केना केना भऽ गेलै? एना केना भऽ गेलै? ओ रोज रोज मिले आबै छलै से नहि पता है केना आबै छलै मिले ला। तऽ चलू ने, कोनो डॉक्टर से बातचीत कऽ के आ नुकसान करा देबै। अहाँ के दिमाग काम करे होश में जा, छै जा, कि जा। नहीं? मुंह फाड़ देब, बच्चा नुकसान करे के ना लेबै तऽ। तऽ की करिए? हैं, की करू? कुछ नहीं करबै, अहाँ हमरा से शादी करबै। अहाँ से शादी करिए? हाँ। केना हम अहाँ से शादी करबै? अरे तोरी बहिनी के, हमर वाला बच्चा एकरा पेट में पल रहल है। अब की करू नहीं करू, हमरा कुछ समझ में नहीं आवे। फोन के कराबि गेलै, फोन के कराबि गेलै? अरे वाह, ई तऽ चुनालाल के फोन है, चुनालाल के। हेलो। हेलो, शादी राम घर जोड़ा जी यौ। हाँ हाँ, चुनालाल। आ, नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। केना केना फोन केलही बौआ? यौ सरकार, की बताबू, जहिया से हमर भाय बियाह कऽ के एलै हाँ हाँ आ घर में जे घुसलै आ कबाड़ी के किल्ली जे ठोकलकै, हाँ हाँ तहिया से तऽ खोलबे नहि करै छै यौ। बुझी। की कहै छी, हम अकेले दूरी पर टकर टकर मुंह ताकैत रहै छी। तऽ केबाड़ी के किल्ली खोलबावे के है? आखि किल्ली की खोलबैयै, हमरो जोगाड़ करवा दैतहुँ, हमरो बियाह करा दैतहुँ तऽ ठीक रहिते ने सरकार। आँय, ताकि हमहूँ किल्ली लगा के अपन सुतल रहितहुँ घर में। ओ हो हो हो, तोरा बियाह करे के हो? अरे तोरी बहिनी, इहे ढीर वाली छोरी से ओकरा बियाह करा दै छियै, हमरो जान से छुटकारा मिल जात। हेलो। हाँ हाँ। चिंता नहीं कर तू चुनालाल, बुझी के तोहर बियाह भऽ गेलौ, बियाह के तैयारी करे लग, ठीक छौ? हाँ हाँ हाँ, हम एने पेहेर ओढ़ के तैयार रहू। हाँ हाँ हाँ, एकदम शेरवानी तेरवानी पहन के तैयार रह, बुझी के तोहर बियाह भऽ गेलौ। रख रख। ये केकरा से बतियाइ छी? चलू हमरा से शादी करे मंदिर में अभी। तोरा बियाहे करे के हौ ना? हैं? हाँ। ई बच्चा के बापे के नाम दे के हौ ना? हाँ। तऽ बुझी कि ई बच्चा के बाप मिल गेलै। ओ तऽ आ हम तोरा बियाह करे ला तैयारी हो गेलियै कि दिया के दिया। देखे देखे देखे, हम ने बियाह करबै। तऽ तोरा लिए एकटा लड़का देखलियौ हन। कथी कहनी? बियाह के लिए तोरा से बियाह करबे दोसर से? हम तोरा से बियाह करबे ना तो गर्दन चाप दो हम तोरा। अरे बात समझे के कोशिश कर। ना, हम दोसर बियाह नहीं कर सकलिए। हमरा पहले से बहू है, धिया पुता है, तोरा से बियाह कऽ के हम कतऽ रखबो? पहले से बहू रहो तो तुमरा से प्यार किया कैली? प्यार तऽ भऽ जाइ है, केकरो से कोई भऽ जाए। देखी, तोरा भलाई के लिए कहि रहल छियौ, अगर तू चाहै छा कि हमर बियाह भऽ जाए, ई जे कलंक लागल है, कलंक हटि जाओ हमेशा हमेशा के लिए, तऽ तू शादी के लिए तैयार भऽ जाओ। शादी करे के लेल तैयार भऽ जाउ। ठीक छै, तोहर इहे मर्जी हौ। तैयार छी? तऽ हम शादी कऽ लेबी। कऽ लेबही? कोई बात नहीं। ठीक छौ, ता देखी तोरो बियाह में सहनाई बजतौ। चुनालाल। हाँ। आब शादी तऽ राम तोरो राजू। बियाह करा देलियौ आँय। बाप रे बाप, आ बहुत जाहि पर- बहुत धन्यवाद। जाहि पर बात भेल रहै से। टका टका चाही। तऽ बिना लक्ष्मी नारायण के केना काम हेतै? अच्छा अच्छा, सही बात। एनी एनी, रखने छियै ना लक्ष्मीओ नारायण रखने छियै। अरे किया घबराइ छी पंडीजी? लिअ, इलू। कते है? जते पर बात भेल छलै। 25,000 पूरा है ना? ओहिमे 2,000 कम है। देखियौ, एना केना भेल? एना केना भेल? 2,000 है। भाइयो बेर में अहाँ 10,000 देने रहियै आ 15,000 रुपया नहि देलियै। मतलब 23,000 तऽ दऽ रहल छी ने। 25 पर बात भेलै, 23,000 दै छी। अच्छा चलू, कोई बात नहीं, कोई दू बात नहीं। लॉट कऽ के देखै छियै जमा के। हाँ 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 हाँ, चलू कोई बात नहीं छै। आब ठीक है। आ दुनू प्राणी सुखी संपन्न से रहू आ जाउ बढ़िया जकाँ सोहारत मनाउ। तब तक जाइ छियै जाइ तेसर हो। के घर जोड़े ला। जाइ हो, जाइ हो, जाइ हो। कनि आशीर्वाद दऽ दिअ दुनू प्राणी के। जा, ओहि कात से आशीर्वाद अहाँ लिअ, एहि कात से हम लै छियै। दुनू गोरा के जोड़े धिया पुता हेतै। लिअ, लिअ। एकदम होते, एकदम होते। आशीर्वाद। सोहारत मनाबे से पहिले धिया पुता भऽ जेतै। ई की बात बाजलू यौ? आ यौ, सोहाग रात मनेबे नहि केलियै या धिया पुता पहिले भऽ जेतै? मतलब सोहागरात मनाबे के बाद धिया पुता चक्कन भऽ जेतै। अहों लेकिन उल्टा पुल्टा के बात। मजाक करै छै, मजाक छियै ने। जाइ छी कन दोसरो बार एकटा लड़की के देखे के, कन लड़का के कनि जा। विवाह शादी करबावे के। जाइ छी, आउ हमरा ना। भऽ रहल है। कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, फूल झड़ झड़ का ये फूल झड़ झड़ का अहाँ सँ सिंगार कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहै। बीच आंगनमे नहि, गलत बात, गलत बात। इएह भेल हमर घर छठ छी। बहुत हाँ। नीक अहाँके घर है। आब अहाँके इएह घरमे रहैके छै। अहाँ एहि घरके रानी रहबै आ हम राजा रहबै, राजा। अरे जे जे हम कहबै से से अहाँके करय पड़त, अहाँ जे जे कहबै से से हम करब। आब चलू ने तऽ सोहाग रात मना लै छी। आय। चलू। चलू, आउ, आबू, आबू, घरेमे आबू आ बढ़िआँ जकाँ। अरे बिल्ली में किली लगा के खिलैला राजा जी। बाप रे बाप रे चुनालाल, बाप रे बाप, सब पागल हमर छै। बेटा भाग गेलै, हमर बाप बेटा। रे हम बाप। बेटा के दूध पिएबै। एतऽ दूध का- पिएबै का- बेटा के। हमर बेटा, हमर बेटा। पागल है के? हमर बउआ है, हमर बेटा है। एकरा हम लऽ के जाइ छी, एकरा लऽ के जाइ छी, दूध पिया देबै। ये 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 की भऽ गेल? ये ये उल्टी किया भऽ रहल यऽ अहाँके? आँय? की भेल? हमरा चक्कर अबैया। चक्कर आबैया? हाँ। और की होइया? उल्टी करे के मन करैया। उल्टी करे के मन करैया? हाँ। बुझक, चक्कर आबै है, उल्टी करे के मन करे छै, और? खट्टा मीठा खाए के मन करैया। खट्टा मीठा खाय के मन करे छै? अरे तोरी बहिनी, ई तीनू लक्षण तऽ ओहि ओहि लेडीज के होइ छै जे लेडीज के पेट में धिया पुता रहै छै। आ बुझक, हम तऽ एखन बियाह कऽ के एबे केलियै एकरा साथे। आँय, एखन तऽ तुरंत गेबे केलियै आ तुरंत एहिमे धिया पुता एकरा केना चलि एलै? आँय, बुझक, यै यै, अहाँके पेट में धिया पुता यऽ की? आँय? नहीं। है है, की देख रहल छी हम? आँय, की देख रहल छी? अरे ई लक्षण तऽ ओहि लेडीज के से पास होइ छै जे लेडीज के पेट में धिया पुता रहै छै। आँय, अहाँके जब तक धिया पुता नहि यऽ तब तक उल्टी करे के केना मन भऽ गेल? आँय, केना खट्टा खट्टा मीठा खाय के मन भऽ गेल? केना माथा में चक्कर दै लगल? आँय, बाप रे बाप, हम बुझि गेलियै, हम बुझि गए। फ्रॉड मौगी से हमरा बियाह भऽ गेल, फ्रॉड मौगी से बियाह हम भऽ गेल। बर्बाद भऽ गेलहुँ, आर में दाँत काटि लेलक। आर में दाँत काटि हम खा गेलियै गोली, खा गेलियै, खा गेलियै गोली। पागल छै बुझा कोई गोली खा गेलै, गोली खा गेला हो। दाँत काटलक तऽ दाँत काटलक। अरे तोरी बहिन। आब एकर गोली खेबै, आब एकर गोली खेबै। पगली है हो। सब पागल। ओ बहिन, यानी कि तोरा पगली से बियाह भऽ गेला बुझा। हाय हट चला हट। भाईजी, भाईजी, अहाँ के पगली बहु मिल गेल, हमरा तऽ बच्चा वाली बहु मिल गेल। अरे तोरी के ओकरा पेट में धिया पुता है पहले से हो। तऽ आब की करबी? अब की करबै, एना नहि हेतै। ओकरा शादी राम घर जोड़ा जी के हम बजबै छै फोन कऽ के, ओकरे कारनामा छै ई फ्रॉड लड़की से हमरा बियाह करा देलक, हमरा भाई के पागल सनकल लड़की से बियाह करा देलक। आ ओकरा हम फोन कऽ के बजबै छियै, बजबै छियै एखन के हम 10टा बात कहै छियै। आ की बुझैया? हेलो। हेलो। शादी राम घर जोड़ा जी। हाँ चुनालाल, की हाल समाचार? है बाप के आलुआ, हाल समाचार निक रहतै। अहाँ तऽ यहाँ सुध के ही हमरा ठकि लेलु यौ। 23,000 रुपैआ कथी के देलु अहाँ के यौ? सोहाग रात मन गेल नीक जकाँ से? है सोहाग रात मनबै से पहिले ओहि पेट में बच्चा भऽ गेलै। कतऽ से सोहाग रात मनैयै? पेट में बच्चा भऽ गेलै? हाँ, ताहि दुआरे कहै छी अहाँके जते जल्दी हुए ओते जल्दी हमरा दरवाजा पर आउ। अच्छा ठीक है। दरवाजा पर आउ जल्दी। ठीक है, राखा आबै छी। आउ, ठीक छै। आ आबै है आ तकर बाद हम ओकरा बतबै छी। नाम नाम भैया। नाम नाम। हमरा अच्छा दू दू समझ गो गेल। बेटा, हमरा दू दू गो बेटा, दू दू गो बेटा। तोर भी पहिने। आ सब के हलाइ देबो। कनिया, कनिया कहाँ चलि गेलै? कनिया, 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 कनिया अइलै, कनिया। पागल संकल कहाँ गेलै? ए रे, हट चला, हट चला तू हमरा नहीं। हट चला। तोरा हम किना एकर गर्दन काटि देबै हम। मारि देबो। एकर गर्दन काटि देबै। तोरा काटि देबो। हाय हाय मस्ती धान दोसरी पागल नहीं। हाय भैया, अगला अगला बाप के फोन करके बजाबा, बजाबा फोन करके। बजाई ना तो। ले ले। यौ एनी सुनू ने। ले ले धरा। यौ। ओ भाई मारो सोजा, हम काटि देबो एखन जाओ। हेलो। हेलो। ससुर जी यौ। हाँ हाँ श्रीमान जी, की हाल समाचार? बाप काल हुआ, की हाल समाचार यौ? अहाँके बेटी तऽ सब पागल या यौ। ए, की भेल बा? की भेल? हमरा दाँत काटलक आर में। हाय हाय, एहन बात किया कहै छियै? एहन बात की कहै छी, आबै ला जल्दी। ई परामित बात हमरा किया कहि रहल छी? तऽ काम केलक एहन तऽ किया ने हम कहब यौ? जल्दी आउ कहै छी। अच्छा ठीक है, हम अबै छी। ठीक छै, राखै छी। एमे हम फिल्म देखबै, भोजपुरी फिल्म देखबै एमे। हाँ पगली, अभी तो भोजपुरी फिल्म देखबै। हम हे बुआ के, भगवान, हम बुआ के हमरा लऽ एकदम जाइ से छी, पागल लऽ जाइ छी। कर चल, चल, घर जा, घर जा, घर जा, घर जा। हाय हाँ भैया, हम जो है सुपारी बतला तकरो चल एने जा, एने जा बाबा हरे गेट पर रह। जखन के एतै शादी राम घर जोड़ा जी तखन के सोझे फट्टा से चार्ज करे ए, हमर बेटा भागि गेलै। ई सब फोन कऽ कऽ के हमरा परेशान कऽ दै है। आँय, की बात है, जाके देखै छियै का। अरे तोरी के शादी राम घर जोड़ा जी। जा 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 जा। ए, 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 मर जा, मर जा, मर जा, मर जा, मर जा, ए, ए, बाप रे, मर जा, मर जा, मार देबै, मर जा, मार देबै, मार देबै अहाँके। मर जा। अहाँके मारि देब हम। अरे की सोझे भेल? मारि देब। की भेलौ? हाँ? दुनू भाई के की भेलौ? अंठा बंठा। पाइ लऽ के यहाँ जे हमरा दुनू भाई के बियाह कर गेलहुँ। हाँ। आँय, पहिले एने जाउ। अहाँके कहने चलब, पाइ जे लगतै से हम दै लए तैयार छी, लेकिन नीक संस्कारी सुशील साफ सुथरा हमरा चाही लड़की। आँय, अहाँ केहन से बियाह करा देलहुँ यौ? हमरा दुनू भाई के तऽ गला में फांस लगा देलहुँ। केहन से बियाह कर, कते नीक तऽ दुल्हन है दुनू के, आब कथी? भाग! कथी छी कते दै छै? अरे बड़का भाई के कराए पगली जे मौगी से बियाह, आँय, आ हमरा करा दिए धीर पेट वाली से बियाह। आँय। हाँ तऽ कथी चाही? आँय, 10,000 में बात के अलहुआ चाही? आँय, ढीर पेट वाली आ पगली। 10,000 रुपया देला बड़का भाई के आ 22 की 23,000 रुपया देला तो अपना बियाह के कथी चाही? रुपया दऽ के जे बियाह करबही तऽ एहने लड़की भेटतौ। रोपा। सौ साल खोजबीही आ सुंदर से ने भेटे वाली हो। जो तोरी। लेमहान, लेमहान। मार मार मार। ए, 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 हाथ फेंक दो। हमरा पर किया डंडा किया चलाबै मारेंगे? आपका बेटी फरार है, सब पागल है। तऽ पागल है तऽ हम जे है, आ कहि के ना बियाह किया किए है से? तो की कहै के? ए शादी राम घरवाला दी। हाँ हाँ ढोराई जी। कथी के हल्ला गुल्ला सुन रहली हन? आय अरे हल्ला गुल्ला एकरा करे सब कुछ नहीं होते, केतबो हल्ला गुल्ला करते चिल्लेते अब कुछ नहीं होय वाला। बियाह भ गेलै ना, आइयो साहब। बियाह के बाद एक टेंशन है। हाँ। आइयो शादी राम घर जोड़ा दी, लोग जे पाइप फेंक के जे बियाह करते त यही का मतलब कि फटले पुरान से बियाह क लेतै। हाँ। हिनका सब अगर बात 10 पता गो है। समाज के लोग के बियाह करबै, देखा सुनी क के बियाह करबै, राज माज के बियाह करबै, हाँ। तब जाके नीक लड़की भेटत। आ रुपैया दऽ के जे बियाह करबै तऽ फेर जेहने अहाँ छी तेहने भेटत। आँय? अरे बहिनी, एक तऽ आशा नहि छल तोरा दुनू भाई के बियाह होय के, एकर टांगी पर के केस उड़ल जाइ है। आँय? एगो अपने टांग के रहै। अरे पागल इंसान, पागल हे, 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 हे। अरे पागल ए, ए, पकड़ केना जा। सम्हारबै आब कहियो कहिया केना सम्हारबै हमर छे, हमर छे। ओ हो हो। गई, गई, गई। जे सियान लगतै तकरा बेटा कहै आ जे तोर से नहि भेल। एकरा अंदर में पहिले दऽ, एकरा अंदर में पहिले दऽ। हमर छे, एकरा अंदर, हमर अंदर छे, में। हमर अंदर में कर दो, अंदर में दो, अंदर में जाके गेट बंद गेट बंद कर। खेबै लगाओ, खेबै लगाओ। देखियो ढोराई बाबू, अहाँ घबराउ नहि, टेंशन नहि लिअ, बियाह तऽ भऽ गेल है, रखतै एकर नाना। हाँ। हाँ, ओहिके टेंशन नहि लिअ। हमर बेटी के छोड़े के नाम ले तऽ फेर बात गरम भऽ कहाँ जेतै। बेटी के हम नहि राखब। हाँ, चुप रहू। कथी चुप रहू? किया नहि रखबै? किया राखब? पागल। सब बात हिनकर देखल सुनल है का। ई जानै छथिन कि हमर बेटी पागल है। हमारा पाई दो, हमरा से पाई ल के हमरा बेटी के बियाह करे लगा। तऽ उ जाने, हम नहि राखब। यानी हाँ। कि यहाँ ओकरो से पाई लऽ लेलियै। जा, अरे हम बाप। शादी कराबै छियै तऽ लड़का वाला से लड़की वाला से दुनू से पाइ लै छियै ने। बुझा। आया तब कहै छै छोड़ि देबै। आइयो शादी राम घर जोड़ा जी। की दुनू से पहिले का कि यहाँ करै छी, हमर जिंदगी तू बर्बाद कर देली। अब बताय अब हम की करियै? तू शांत रह ना, कथी ओकरा शांत नहि नहि होतौ, रहियै? तू बैठ बैठ। बियाह भऽ गेल है ना, मांग में सिंदूर दऽ देलकौ, गला में मंगलसूत्र हम पहिरा तोरा देलकौ। सब दिन कहलियै तऽ तोहर वाला इहे बच्चा तो हमरा पेट में है, तो तू की कहली हम तोरा बियाह करा देबौ। अब बुझे कि अब हमरा छोड़ देतै तऽ हम कतऽ रहबै? छोड़तै बच्चा के बाप के नाम के देतै? रखे पड़तै। ई की सुनि रहल छी हो भाई? रखे पड़तै, आँय, तू शांत रह। बुझक ई शादी राम घर जो राजी वाला बच्चा है मौगी के पेट में। आँय, आ ओकरा ओकरा से बियाह हमरा करा देलक। अरे बाप रे बाप, शादी राम घर जो राजी। आयो की सुनि रहल छियै यौ? अहाँ वाला पेट में एकरा बच्चा छै। आँय, आ तऽ की भऽ गेल? हाय, की भऽ गेलै? कथी पेट वाली के हम सब केहन आदमी छी? अरे ओनाहि तो बान्हल घर आ जलमायल बेटा केकरो केकरो नसीब होय है। अहाँ तऽ किस खुशकिस्मत छी जे जलमायल बच्चा अहाँके नसीबे भेलन। अरे तो ए लोक के जे जोड़ी बंधन लगबै छै, विवाह करै छै, ओ अलग बात भेलै, लेकिन पेट में बच्चा कोई देलै, ई कोन बात भऽ गेलै? आँय? अरे बच्चा भेलै, बियाह भऽ गेलै ना, बस भऽ गेलै। के आगे हम कुछो नहि जानै छी, हम जाइ छी। अरे भाई। शादी करा देलियै, भऽ गेलै। अब हमरा की कहै छी? अब अहाँ जाइ छियै, हमरा कहै छी हम अहाँके नहि रखब, तऽ हम ओकर नाना रखतै। बियाह कोनो गुड्डा गुड्डी के खेल नहीं, एक बेर बियाह भऽ जाए तऽ भऽ जाए। बियाह के नहीं आब जो ना करते तऽ सीधे उल्टा बान बांधि देबै, केस फौजदारी कऽ देबै, थाना पुलिस उतरा देबै, कोरो कोरो के बिकवा देबै। जब शादी के नहीं जानै छियै, करबा नहीं जानै छियै, तऽ घर के उजर बनाइयो जानै से छियै। है हमरा बेटी के छोड़ दे, फिर हाँ। अहाँ के छोड़ब हम। अहाँ के बेटी के रखतै? पागल है तऽ की भऽ गेलै? हाँ। पाइ कान दऽ खोल के बियाह सुन लिअ करा दुनू आदमी, कान खोल के सुन लिअ। हाँ, की बात बाजि रहल छै ई सब हौ? से तऽ सुनिते छी की कहै बाजि रहल। छोड़ि देबै अब अगर अपना सब तऽ कहाँ दिना कोरो कोरो के उजरबा देता, तऽ फंसा थाना देतै पुलिस ने। करा देता। आँय, एना कर। हाँ। हाँ, जा कने तो पगली के बहू के अपन सम्हारि के राखिया, जा जा। आ हमहूँ ई ढीर पेट वाली के मौगी के कने तो सम्हारि के राख। हाँ, लऽ जो लऽ जो। तैं सुहर मन पाइ छै। दऽ के बियाह करते तब जाके सुंदर लड़की चाहिए। एकटा ओना- पाइ दऽ के बियाह करी तने अंधी कनी बड़ी ढीरही पेटही नकही सब भेटतौ, नेंगरी एकटा तेंगरी। ओनाहितो हमरा बियाह शादी नहि होइ छै, अहाँके कहलहुँ तऽ अहाँ ज्ञान कऽ देलहुँ, ढीर पेट वाली से बियाह करा देलहुँ। जा अब ओकरे लऽ कऽ जिंदगी आलू काटै। प्याज समझना, आलू प्याज जैसे गेलै तऽ वापस कऽ दियौ। देख लेलियै दर्शक बंधु सब, बेटी केकरो नहि चाही लेकिन बहू सबके चाही, आ ओहो में कि चिक्कन चाकन सुंदर चाही। आइयो बेटी जन्मेबै तब ने बहू लेबै। आँय, आइ काल्हिमे देखियौ बेटी जन्मै है गर्भेमे लोक मारि दै है। आँय, तऽ इहे चलते कहै लोक बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ, बेटी बचेबै तब ने बहूके लेबै। आ से देखियौ अपने दुनूके प्यार लागल छलै, केना केना कऽ के बियाह करा देलियै, ओहो पाइ दऽ के पाइ लऽ के बियाह करेलियै। आ से देखियौ हमरे माथा पर सब आँय आगुएके सब कुछ करतै यौ। ताहि दुआरे दर्शक बंधु अहाँ सबके कहै छी कि बेटी जखने घरमे रहतै तखने घरमे बहू आयत, नहि तऽ बेटी नहि रहतै तऽ बहू कहाँ से एतै। ओनाहितो बेटीके जनसंख्या दिन पर दिन घटल जाइ है आँय, आ बेटाके जनसंख्या बढ़ल जाइ है। ताहि दुआरे बेटी रहत तखने बहू आयत, नहि तऽ ओनाहिते रहत, बेटा सब परले रहि जायत।